तऽ नमस्कार दोस्त सब, अपने सब केना छियै? ठीक छियै? नमस्कार मिथिलावासी, अपने सब केना छियै यौ? ठीक छियै ने? तऽ चलू दोस्त, आइ हम बतबै छी कि हमरा घर पर पूरी बनि रहल छै। तऽ चलू अहूँ सब देखियौ कनि। ई तऽ गमला भेलै जे एखन हम पूरी बना कऽ रेडी छी। आओर देखियौ तऽ हमर पूरी तैयार छै जे पूरी अभी एकरा एतऽ राखि दै छियै। आओर देखियौ तऽ तेल चढ़ि गेल छै, तऽ आब एकरा देरी छै कि एहिमे डालि कऽ। आओर देखियौ तऽ हमर बाबा छै बैठल। ठीक छै। आओर देखियौ एतऽ पूरी बनैके तैयारी करि रहल छी हम। जखन धरि हमर फिलहाल तेल गरम नहि भेल। आओर देखियौ ई हम छियै जे आब कहने छलहुँ काल्हिके वीडियोमे, देखने हेबै अहाँ सब ब्लॉगमे, यूट्यूब चैनल पर देने छी, से कहने छलै कि एतऽ जे टाँगमे जे मोच पड़ि गेलै से बहुते दुखाइ छै। ई टाँगमे देखियौ कनि ई टाँग छै ने, ई टाँग कनि फुलि गेलै, टाँगमे मोच पड़ि गेल छै, से बहुते दुखाइत रहै छै। ई वाला टाँग, ई वाला उंगली बीच वाला, ई जे अछि ई वाला, ई वाला, ई टाँग बहुते दुखाइ छै। दोस्त अपने सब देख सकै छी कि पूरी सब भऽ गेलै आओर तेल एतऽ गरम भऽ गेल अछि हमर। एहिमे दियै नहि दऽ सकै, देखियौ कते ओहिमे मतलब धुआँ निकलि रहल छै, तऽ मानि लिअ कि तेल गरम भऽ गेलै। भेलै तऽ एकटा पूरीके हम एहिमे दै छियै। तऽ देखियौ ई वाला पूरी छै, अहाँ सब कहियो बनेने छियै तऽ अपना हाथसँ तऽ कमेंट करू। आओर देखियौ हम अपना हाथसँ पूरी बना लियै आओर पूरीके एहिमे रहलै, देखियौ दऽ देलियै। देखियौ अहाँ सब पूरी बनि रहल छै। आओर दोस्त खुलि गेलै दोस्त यौ पूरी। गाम के अधिकारी एहो छोटका भैया हो यहाँ। दोस्त हमको थोड़ा गमला लेना पड़ेगा, इधर से गमला ले लेते हैं। इधर और आइए आप लोग को, हम देखिए एक हाथ से ब्लॉकिंग कर रहे हैं, इधर हम गमला में रखेंगे। देखिए गाम के अधिकारी छोटका भैया। दोस्त पूरी हमारा बन के रेडी है, देख सकते हो आप लोग कितना मस्त है। टाइट हो गया, फूल गया पहले। देखिए पूरी बन गया है। एक पूरी इसको भी डालते हैं इसमें। देखिए अभी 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 रहा इसको। देखिए पूरी बन रहा है अभी। देखिए दोस्त पूरी बन रहा है आजकल मेरे घर पे। नहीं करगर भ जाइ छै। खा लिहक, डाँट नहीं छ। देखिए दोस्त पूरी बन के इधर आ गया रात साइड में। चलिए फिर इसको एक पूरी देते हैं इधर से, इस पर दो देंगे, देखते हैं क्या होता है। या एक एक दो या ठीक है। छानल छै न? हाँ। की छानबे? हे ये छानल हमरो। तेल देली ई वाला? देलिए। ई वाला कहाँ देली? उ वाला नहीं देलिए, जा तेल रहतै से ने देबै। ठीक है दोस्त, देख सकते हो आप लोग पूरी बन रही है कितना मस्त, कितना ब्यूटीफुल। आप लोग ये पूरी देखिए कितना मस्त लग रहा है पूरी देखने में। आजकल मेरे घर पे पूरी बनता ही रहता है। और आइ देखियो पूरी बन रहल छी। देख सकते छियै पूरी। हमरा नहि होइ छै बनायल। पूरी? तरकारी काट लिया। तो दोस्त देखिए पूरी ये बना है, देखो तो इधर। हाँ? ये बना है, बन गेलै। देख सकते हो आप लोग दो पूरी बना दिए हम, इससे ज़्यादा हम नहीं बना पाएंगे। थोड़ा तेल है। देखिए देखिए आप लोग पूरी बन गया इधर, और हम जा रहे हैं सब्जी काटने के लिए। आइए इधर सब्जी काटते हैं थोड़ा बहुत। तो दोस्त चलू हम अपना बकरी सब मिलबै छी अहाँ सबके। तऽ हमर बकरी सबके देखियौ कते मस्त लागि रहल छै, बहुत प्यारा लागि रहल छै हमर बकरी सब। तऽ एकरा सबके देखबै तऽ हमहूँ सबके हँसी लागि जाइ। चलियौ आबू बकरी से देखियौ, एकर नाम छी भूटन ना। देखियौ तऽ ना, तकियौ तऽ गुई मा गे, तकियौ तऽ ना। देखियौ कते मस्त लागि रहल छै हमर बकरी। देखियौ ई पूरा व्हाइट बच्चा छै, ओकर कमाइयो व्हाइट छै। देखियौ एकर नाम छियै, अहूँ तकियौ तऽ एहिमे तकियौ ने, अहाँके यूट्यूब पर वीडियो जेतै। देखियौ दुनू माय बेटी सटि कऽ बैठल छै। दोस्त अपने सब देख लेलियै, और चलू देखबै छी एक बार फेरसँ पिछला कैमरा करि कऽ दुनू बच्चाके। तऽ देखियौ दोस्त ई दुनू बकरी एखन बैठल छै, और देखियौ तऽ लाइट बढ़ि रहल अछि से घरमे पूरा अंधेरा लगै छै, लेकिन लाइट एहि बीचमे देखै जाइ तऽ साइडमे लाइट छै। तऽ चलू हम सब्जी काटैके देरी रहलै तऽ सब्जी काटै लए आबि गेली हम। तऽ दोस्त अहाँ सब देख सकै छियै ई परोड़ भेलै, जे अपने सब जानैत हेबै परोड़, तऽ कमेंटमे जरूर बतायब, और वीडियोके सब्सक्राइब करि देबै, चैनलके सब्सक्राइब करि देबै, और वीडियोके ज़्यादा से ज़्यादा शेयर करि देबै। आँय हाँ, तो देख सकते हो इधर मिर्ची भी है, परोड़ भी है, इधर प्याज भी है, इसको कांदा बोला जाता है। और देखिए परोड़ को हम अभी काट रहे हैं दोस्तों, मतलब इसको छिलका उतार रहे हैं। आप सब देख सकते हो कि छिलका इसको उतार रहे हैं। इसके बाद अभी उधर देखिए पूरी भी बन के रेडी है थोड़ा बहुत। उधर परोड़ कटा रहे हैं, परोड़ यानी उसको छिला जा रहा है दोस्तों। और दोस्तों देखिए परोड़ रहा है तो इसको काट देते हैं। अब सब्जी हम बना कर देखते हैं, और अगले दिन लेके आएंगे नया वीडियो नया अंदाज में। फिर से मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।